बैठ ताले कतऽ जेबो नहीं में। आंसू और नहीं रहो। बैठ बैठ भिया में। सारे कथी बोले रेखा छुपा ले रहो। नहीं चुप कर। बैठ बैठ बैठ। छोड़ दे ना दे दे जाई के रे, चुप रह चुप रह। अरे सार दू सवार के के नहीं को। ए सार दू सवार तोर बाऊ देता। ये सार के ला हो से होते रह, चुप रह ना। अरे सार अनुरा बैरा चिली सार सब हमरे लग आवे छै। कथी बजू रा? 200 रुपया घाटा लागि गेलै रे बहिन। दोस्त हमरा एगो आइडिया एलै। कहिया? कन कन कन। दोस्त हम अपनो घर में से दऽ दै छी 1 किलो चावल, अहाँ घर में से दऽ दियौ 1 किलो चावल, इहो दऽ दे 1 किलो चावल, जाके बेच लै छी आ इहो पैसा दऽ दे। अरे सार कल के हमर गर्लफ्रेंड अथी उधार याद ये सार अपना घर से चावल बेच के ओकरा बाप के हम नौकर छियै। एते तऽ सार के हम कुट्टी कुट्टी काटि के देबै सार दुकानदार के। कोन होय घर फ्रेंड रो? सार वो सार उल्टा देबो खेत में छो भगवान दिमाग खराब। चुप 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 दोस्त, चुप चुप दोस्त। चाहो से उरा। रे सार बहिर बता चुप सार तू बोल ले सार सुहाय ले चमा तू सार। रो सार पूरा जिला के हम ही जोते छ, हमरे कह बहिर बता रो। सार अखुन देखी आगे पानी ले छी न मार लागबो सार। ले ले हां दो। चुप चुप दोस्त। दोस्त पैसो देना। पैसा नहीं है दोस्त। बाग सार सब दिन भिखारी रहबे। भिखारी बन जाए अपना सार हमरे के भग सार चल अपना छोड़ सार एकरा। छोड़ काने एकरो। ये रे सार लोनो फंस रखते है। काना देने सार करी के बाद काना देने भर मन काना दई। सार ले सार। दोस्त कनको माया नहीं आबे हां, ई तऽ बहिर है कनको। हमरा के तऽ दुख पड़ल छै, हम नहीं जानै छियै ई सारा नरा बैला कहै छै आम तऽ सुने। तालु तति तति दत्त निकलै हमर परिवार त बही तो दलना ते देले भंता बनवत दरना लागत ते पलेती। हां हां तालु न तनी के हां कनको माया नहीं आबे दोस्त, छोड़ दियो कनको। तति तति बेला त त त के त त नहीं, नहीं। त त तरतीरा अभी चलि आले 36 गो चोरबा चलि आले की तति बेला केस कनी लंबा भ गेलै आरो तुरते हल्ला होइए। झूठ के तऽ बजरा। हां हां छे है कहै छियै से है। हां हां ते ते ठीक है, ठीक है। तो ते तैरो ओ सार जब थामा ते तू सब बात बुझै छै ने, माल केना पटबै से तू हमरा से सीख न। ते लो ते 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 भाई तो केन सार माल तू तू ना ते रे रे। बाद में आबे आदमी तू लय तू लय आ रोटी तू त बई तो तो नहीं तीलो ते ला लगे ना त तति बेला हमर माल ले हां गाँव के होटल है इस सार के होटल पे का 200 बाजू के खा लेने। आ के दर उधारी? ओ तोर बाप। तू बई तो ता तबलो हमर ये त भालु ला तो नहीं तत ए बई तो सार। नहीं कान नहीं कान। ए त हमर माल ला 200 बाजू के खा लेल के त कथी कल के से बोलू सिरा गेले पर त ई रोड बारे गेले त कथी के दे बोलू से जे बना त दो के जे 200 बारू दो दे उधारी वाला के ककुन निकलले बही त ताय न चले। भाई तो तालु तू तो तैयो ना दूध वाली ते एना त त दे। चुप चुप नहीं कान। बात न आ 200 बारू बात न तू नु न तू एते एते लय दे सार तो चुप सार तति तू पु न एकदम दुख पड़ल तो सारा। तति ते दूध भ जाल तू पु न तू पु न सारू एगो बात कहै छियै तू तैयो न अपना सबके एगो माल चलि जाय त दुख कहाँ होइ छै? अरे सारू 200 के उधारी खा लेन ते दुआरे हमर दुख है, माल चलि गेल ते दुआरे दुख नहीं है। कथी के कहै छी माल बकरी हमरा ये बोलते चलो। अहीं से सार मारबो भागले न रा बैला बही। तू तू पु न काहे कहै दिया छी पुता दूगो तति बकरी देबै तऽ? ला दलती। थाल तू केना मारै छी हमरा? दूटा बकरी देबो चल ना। अरे सारे तो तो तारू तारू सारा तर दुख पड़ल है तोरा सबके सारा सब मचल तू तारू तू पु न तत या कतऽ से चलि ये त तान ने आ वो बहि त तले ती वो तते वो त थद बता दू न देते ते त तति बेल बुआ त आब रे सार त गुने कहै छी त नहीं सुनै छी। ते तू बहि तो दती एते एनाहिते थेले थोप दने होइए तो हमला तब के तोल के तेल गेले तेना बोल अहाँ टेंशन नहीं लू बुझलियै? एहन एहन माल कते जेतै? तोर 200 रुपया सधि गेलौ। सार हम तऽ छोड़ि देबो, हमर बाप तऽ चौक पर पकड़ के घेर पर दोदरा फोड़ि देता। सार अब कतऽ से दे पाए? तू 200 रुपया थेल ना। तथी तलु हाँ। कोनो नया पताओ। हाँ। माल तानू आ दे दियो एतला पाइ ठीक। मतलब नया माल पट्टा। तो हाँ। अच्छा ठीक है, ट्राई करे जी। सार तू कथी पटेबे? चल तोरा भैंस भैंस ले बिया। रे तो सार भैंस दै छु। देख समझा दे मार लागो। रे बहिरा रे। हाँ? सार के बड़ा कोनी के मैं बहिरा के छोड़ तू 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 तथी तथी बुदै ती तू लो। तू आर तो छी मार मार। एते ते एते ते थेन है ए अरे, भाई तू आर बज अरे। रे तालू तू तो तैयो ना हम बंद चलिए दोस्त, हमर छोड़िए धिया पुता के धंधा, चलो अपना साथ। हमर परिवार बही तो हमलो दाल भात सुना देती धौला तब ते ततल में बही तो तत कोन बाती टूटल। सार सब मार मार के दे और पूरा सार तू तुरंत तो सारी दुनू नेंगरा बड़ा बहु काटत रहवा। सार है अपने तो तोरा कहै छी सार के 30 रे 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 कथी कहली? ए बा कहाँ कथी कहलियो भैया? कथी धौ तो बहु। नहीं नहीं तो तू कहलियो। तती तती बोदे तेलियो तेलेला। नहीं नहीं कहै छलियो अब्बा मारते मारते सार से तुरंत। तोला तो यो आम तो तू नहीं थी इमली तो ते द्वारे माल तो तोला तो तल तुपता ई यार भले सार ई तरी भले मताल तो तू दोस्त चलू ना, लेट भेलै। तू तो बाप कथी रे, तो तू ने बाई बढ़िया तो हमर आई परिवार जे गाल पर होल के ना। हां। ए तोला तब के देबे देबे एते त होइन काइटे देबे का बल माल माल तेल देबो। सार पाई 200 भारी कत से सदेबे थाही नहीं चले। जा जे सार के होटले वाला के बर्तन में देबा कबे सेद गेल। जा जे सार के ओकरे बर्तन में।